नमस्कार प्रणाम, हम छी अहाँ सबक विकास झा और विजय एंटरटेनमेंट्स यूट्यूब देखनिहार समस्त दर्शक श्रोता के दुनू हाथ जोड़ के प्रणाम करै छी। आइ हमर यूट्यूब चैनल यानी अहाँ सबक यूट्यूब चैनल विजय एंटरटेनमेंट्स सिर्फ अहाँ सबक बदौलत है और आइ अहाँ सबक आशीर्वाद, अहाँ सबक प्यार, अहाँ सबक दुलारक बदौलत अपना सबक एहि चैनल के यानी विजय एंटरटेनमेंट्स के यूट्यूब सम्मानित केलकै और आई यूट्यूब के तरफ से हमरा सबके यूट्यूब सिल्वर प्ले बटन भेटलै, जे कि यूट्यूब के तरफ से एकटा सम्मान भेटै छै और ई हमर नहि, ई अहाँ सबके। तो हम सोचलहुँ किया नहि एकटा वीडियो बनाकऽ अहाँ सबक साथे साझा करबाक चाही, अहूँ सब देखी, कियाकि हमर नहि अइ, ई समस्त मिथिलावासीके छनि, कियाकि अहीं सबके प्यारके बदौलत ई भेटलैए। अहाँ सब अगर हमरा चैनलके नहि देखब तो फिर ई केना भेटतै, ई संभवे नहीं छलै। तैँ हम चाहै छी जे अहाँ सबके ई जे सिल्वर बटन हमरा भेटलै, अपना सबक चैनलके भेटलै विजय एंटरटेनमेंट्स के यूट्यूब के तरफसँ, ओ अहूँ सबके देखाबी। तऽ आउ देखै छी ओ केहन छै, तऽ आउ देखै छी। सबसँ पहिले ऊपरमे ई यूट्यूब के तरफसँ एकटा प्रमाण पत्र सर्टिफिकेट, जे अहाँ सबक यूट्यूब चैनल यानी विजय एंटरटेनमेंट्स नीक परफॉर्म कऽ रहल अइ, तऽ इहो अहीं सबके, अहीं सबक बदौलत ही भेटलै। तऽ अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत आभार, दिलसँ धन्यवाद। और आब आउ यूट्यूब सिल्वर बटन। ई ई यूट्यूब सिल्वर बटन जे अहाँ सबक यूट्यूब चैनल विजय एंटरटेनमेंट्स के भेटलै और ई हमर उपलब्धि नहीं, ई अहाँ सबक उपलब्धि है। कारण हम तो जीरोसँ शुरू केने रही, अहीं सब हमर सब्सक्राइबर बनि कऽ हमरा सब गीतके सुनि कऽ वीडियो देख कऽ हमरा आगाँ बढ़ेलहुँ, हमरा चैनलके आगाँ बढ़ेलहुँ, अपना चैनल विजय एंटरटेनमेंट्स के आगाँ बढ़ेलहुँ। आइ हम आभारी छियनि ओहि तमाम म्यूजिक डायरेक्टर्सके, ओहि तमाम गीतकारके, तमाम गायकके जे हमरा चैनल संगे जुड़ल छथि, विजय एंटरटेनमेंट्स संगे जुड़ल छथि। और बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि यूट्यूबके जे मिथिलांचलक एहि channel, Maithil channel, pure Maithil चैनलके, मैथिली चैनलके अयोग्य बुझलथि और ई यूट्यूब सिल्वर बटन हमरा सबके प्रदान केला है। यूट्यूब के तरफ से एकटा ई सम्मान होइ छै और प्रोत्साहित करबाक लेल भेटै छै जे ताकि हम सब आर मेहनत करी और अहाँ सबके लेल नीकसँ नीक चीज बनाबी, नीकसँ नीक कार्यक्रम, नीकसँ नीक वीडियो, नीकसँ नीक गाना बनाबी। और अहाँ सबसँ एकटा आग्रह करब जे जखन अहाँ सब एहि वीडियोके देखी तऽ एकरा बेसीसँ बेसी शेयर करी, ताकि जे आबऽवला नौजवान सब छथि ओहो हुनका सबके प्रेरणा भेटनि जे अपन यूट्यूब चैनल बनाकऽ अपना गीतके ओ अहाँ सबक समक्ष आनथि, नीक नीक टैलेंट एहिके माध्यमसँ आबि सकै छथि और ओहो सब ई चीज अचीव करथि, हुनको सबके यूट्यूबके तरफसँ सम्मान भेटनि। तऽ एक बेर फेरसँ कहब जे ई सिल्वर बटन हमर नहि, हमर तमाम श्रोताके, हमर तमाम सब्सक्राइबरके, जे सब्सक्राइबर ऑलरेडी छथि और जे नव सब्सक्राइबर जुड़ि रहल छथि हुनकर सबके छनि, पूरा विश्वमे जे हमरा सबके गीत सङ्गीतके सुनै छथि, ई बटन हुनकर सबके छनि। तऽ ई आग्रह करब जे अहिना प्यार बरसाबैत रहियौ विजय एंटरटेनमेंट्स यूट्यूब चैनलके। जँ सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब करू और बाँकी अपन मित्र सबके सेहो, अपन अगल बगल वाला सबके सेहो सब्सक्राइब करऽ लए कहियौन। और हम आइ एहि वीडियोके एकटा गीत संगे समाप्त करब जे हमरा यूट्यूब चैनल पर अइ और ओ गीत हम सिर्फ अहीं सबके लेल बनेने रही। ओ गीत छलै, अहीं सँ हमर नाम, अहीं सँ पहचान, अहीं सँ हमर नाम, अहीं सँ पहचान, हे मैथिल श्रोता अहाँके हमर प्रणाम। तऽ आइ एहि शब्दक संग वीडियोके ओतहि समाप्त करै छी। एहि वीडियोके बेसीसँ बेसी लाइक करबै और एकटा बात आर, जतऽ जतऽ अहाँ सबके किछु कमी बुझाय हमरा सभक कोनो चीजमे, वीडियोमे, ऑडियोमे, कोनो तरहक कार्यक्रममे, तऽ जरूर कमेंट बॉक्समे आबि कऽ हमरा सबके सुझाव दी। ई आग्रह। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत बधाई अहूँ सबके विजय एंटरटेनमेंट्स के एहि यूट्यूब सिल्वर बटन के लेल। धन्यवाद। सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सबक वीडियो सबसे पहले देखबाक लेल।